नमस्कार, हम छी प्रवीण ठाकुर, अहाँ देख रहल छी तिलकोर। आजुक गपशप कार्यक्रममे एगो एहन सुन्दर पाहुन छथि जे की कही, हुनकर लेखनी बहुत नीक छनि। एगो सुन्दर गीतकार छथि, सुन्दर गीत संग संग कविता सेहो बढ़िआँ लिखै छथि। तऽ आउ पहिले हुनका स्वागत करियनि, फेर हुनकासँ बातचीत करब। अपनेके परिचय जानऽ चाहब। हमर नाम भेल रोहन मिश्र, नाम रोहन वत्स लिख रहल छी। ग्राम पुरसोलिया भेल, कलुआही प्रखंड के अंतर्गत अबै छी, मधुबनी जिला, मिथिला। ओके ओके, लेखनी के तरफ गीत लिखबाक प्रेरणा कतऽसँ एलै और केना कोना एलै? हम बचपनसँ जखन श्याम बिहारी राय, श्री श्याम बिहारी राय सरस जीके सुनै छलहुँ गीत सब, तऽ तहियासँ हमरा भेल कि हमरो इच्छा अन्दरसँ जागल। तऽ स्टार्टिंगमे तऽ सबसँ पहिला हम ग्राम वंदना लिखने रहियै, तकरा बाद एकटा बेटी पर गीत लिखने रहियै। ताहि हिसाबसँ फेर लिखनाइ स्टार्ट कऽ देलियै। मैथिली लिखनाइ, ओना हमरा पता चलल जे अहाँ हिन्दी सेहो लिखै छी, मुदा मैथिलीमे लिखनाइ कतेक अहाँके संतुष्टि होइए? जँ अहाँ एक तरफ हिन्दी लिखै छी और मैथिलियो लिखै छी, लेकिन मैथिली लेखनीसँ कतेक संतुष्टि अहाँके होइए? मैथिली लिखऽमे एक्चुअली एक ऐसा केहन केहन बात होइ छै ने, जेना मानि लिअ अहाँ हिन्दी लिख रहल छी या कोनो आओर भाषाके लिख रहल छी, बुझि रहल छी, मैथिली केना कि घरके भाषा होइ छै, तऽ ज्यादा नहि अहाँके सोचऽ पड़ै छै, नहि मेहनत पड़ै छै किछु। अहाँके घरके जे भाषा होइ छै, घरके जे शब्द होइ छै, सएह जोड़ऽ पड़ै छै बस। तऽ मैथिलीमे मजा बहुत अबै छै लिखऽमे। अच्छा अच्छा, बहुत संतुष्टि भेल। अहाँके पहिल लेखनी कोन छल? कविता छल या गीत छल? पहिल तऽ गीते छल। अच्छा, ग्राम वंदना, तकर बाद कवितो एकटा अछि। अच्छा अच्छा, तऽ हम चाहब ओ गीत जे अहाँ पहिले लिखने रहियै तकर दू लाइन गुनगुना दी। बेटी जता के सीता सन के हर बच्चा घनश्याम यो, पश्चिम में छथि पंचमुखी धनपुर सोलिया गाम यो। तऽ ई सब छलै। अच्छा अच्छा, जीवन के हर स्टेज जे होइ छै लोकके याद रहै छै, लेकिन बाल्य अवस्था सबसँ बेसी याद रहै छै। तऽ हम चाहब जे ओ बाल्य अवस्थामे जहाँ लिखने रहियै कविता, ओ दू लाइन अहाँ दर्शक वर्ग छलै कि नैनपन बिछड़ि गेलै नैनपन के यार मायक ने बहिनक दुलार, बिछड़ि गेलै नैनपनक यार मायक ने बहिनक दुलार, काल्हि की हेतै नहि कोनो चिन्ता, जे टोकलक तकरा दिनता, बाबू कते उपरागे गिनता, हम कानब कहिया धरि सुनता, एलै जितिया जमि कऽ खेबै चूड़ा दही अल्लू अचार, बिछड़ि गेलै नैनपन के यार मायक ने बहिनक दुलार। सेकेंड अहाँके जे दोसर छलहुँ हेँ, पन्द लिखने छलहुँ हेँ, से छै देखी रोमिता जतऽ जाइ छी चाँदो पाछा अबै छै, जे देखी रोमिता जतऽ जाइ छी चाँदो पाछा अबै छै, एतबे छोट रेडियोमे मनुख कोना गाबैत छै, आ बिना पैरके देखी लिफाफा चिट्ठीके पहुँचाबै छै, आ बिया लागल जामुन नहि खैहा पेटमे गाछ उगाबै छै, बिया लागल जामुन नहि खैहा पेटमे गाछ उगाबै छै, आ घूरक आगा किस्सा सुनी जहिया आबै पूसक जार, बिछड़ि गेलै नैनपन के यार मायक ने बहिनक दुलार। गामके हमसब छोड़ि देलियै, गामके कते मिस करै छी? गामक कोन चीजके एहन मिस करै छी जे हरदम याद अबैत रहैए? गाम शुरू शुरूमे बहुत जे हमसब एकठामन गाममे की छै, एकटा होइ छै कि फ्री टाइम भेल या कोनो कष्ट जे कोनो चीज भेल, आदमी सब मिल कऽ काज केलक, आ फ्री टाइममे सब मिलल भेटल एक दोसरके, तऽ परिचय होइ छै आ एक दोसरके दुःख सुख बाँटलक। से अहाँके शहरमे नहि भऽ रहल छै। लेकिन एकटा छै कि शहरमे सेहो एकटा मिथिला प्रवास करै छथि जे लोकसब छै मैथिलीमे, जेना नाला सोपारा भऽ गेल, काँदीबल भऽ गेल, दिल्लीमे सेहो छै, हर जगह मैथिल सब अहाँके पसरि रहल छथि। एखन पाबनि तिहार सबटा अहाँके वएह भऽ रहल छै, लेकिन जे गाम तऽ गामे होइ छै। अच्छा, गीतके एगो मुख्य चीज होइ छै लिरिक्स। हँ, संगीत बनबै छथिन हुनको मिलै छनि, गायकके सेहो मिलै छनि, हँ, हुनको अर्थ उपार्जन होइ छनि। गीतकारके केहन देखै छियै? गीतकारके की भेटै छनि हुनका, या गीतकारके केना देखै छियै अहाँ हुनका, की हुनका की लोभ ओ गीत? सच कही तऽ गीतकार एखन बहुत कम भेट रहल छै दुनियामे, कम भऽ गेलैए। कहबै किया, खासकर मिथिलामे तऽ जे गायक छै तऽ आइ काल्हि वएह लिखऽ स्टार्ट कऽ देलथि, शुरू कऽ देलथि कि हम ठीक छै लिखनाइ स्टार्ट कऽ देलियै। तऽ जे मुख्य गीतकार छथि हुनका सही कहबै तऽ किछु नहि भेटै छै, आ हुनका एकेटा चीज चाही, कनि इज्जत चाही, रिस्पेक्ट चाही। जेना श्री श्याम बिहारी राय सरस जी भऽ गेला, चंद्रमणि जी भऽ गेलथि, हिनका सबके रिस्पेक्ट चाही, लोक रिस्पेक्ट नहि दऽ रहल छै। अच्छा अच्छा। आओर गीतकारके आओर किछु चाही नहि, किछु नाम बस। हाँ, मतलब मंचो पर अगर अहाँ गीत गबै छी तऽ एक बेर जे गीत मतलब लिखलखिन हुनकर नाम एक बेर लियौ। हाँ, बहुत रास गीत के लोक पारंपरिक के नाम से चलाबै छै। जेना ई गीत छै मंगल में दिन आज भेल, लोक लिखै छै कि पारंपरिक छै, लेकिन चंद्रमणि जी लिखने छथिन। जी जी जी। हाँ, तू ने बिसरिया गे में मैथिली पुत्र प्रदीप जी लिखने छथि, लेकिन सब बुझै छै। जगदम्ब अविलम्ब हमर ओ लिखने छथि, लेकिन सब बुझै पारंपरिक। तऽ गीतकार के नाम होबाक चाही। एक तरफ मंगलमय दिन आजु हे, जगदम्ब ही अवलंब हमर, और दोसर तरफ भोजपुरी के अश्लीलता वाला लिरिक्स, जतऽ जे शब्द हम इंटरव्यू में नहीं लऽ सकै छी, और एक तरफ मैथिली के लिरिक्स। की देखऽ चाहै छी, की कहबै एहिपर, की दुनूमे की अंतर छै, आखिर किया एना भोजपुरी बढ़ि रहल छै, मैथिलियोमे ओ आब छुइ रहल छै? निसंदेह हम ई नहि कहि सकै छी जे मैथिली एहि सबसँ दूर यऽ, लेकिन मैथिलीमे अश्लीलता तेल और पानिके सम्बन्ध छै, अहाँ कतबो मिलेबै नहि मिलत। तऽ एगो गीतकारके हिसाबसँ अहाँ की कहऽ चाहबै भोजपुरी और मैथिली के लिरिक्स? एहिमे दोष जे छै दुनू तरफसँ छै। जे अहाँके श्रोता दर्शक छथि हुनको सबके, किया तऽ जे गीत बढ़ै छै भोजपुरीके, हमसब चाहे अश्लील कोनो शब्द जे कहै छै केना अबै छै, श्रोता दर्शक वएह चीज सुनऽ चाहै छथिन। दोसर गप ई छै कि गीतकार लग लोक पहुँच नहि रहल छै, जे असलमे गीतकार छथि, जे अपने आपमे सब गीत स्व घोषित गीतकार छथि, जे हम बड़का गीतकार छी, फिल्म डायरेक्टर, लेखक छी, ई छी ओ छी, तिनका लग पहुँचल जकरा ज्ञान नहि छै व्याकरणके, जकरा ज्ञान नहि छै शब्दके, जे मैथिलीमे बुझै नहि छै कि से अहाँके हिन्दी शब्द लिख लिख कऽ दै छै, तऽ ओ चीज अहाँके कमी छै। तऽ आदमी करतै की, ऑप्शन नहि छै। दोसर गप ई छै कि लोकसब बुझनाइ स्टार्ट करै कि हमर संस्कृति की अछि। हमर संस्कृति जे अहाँके डीजे पर बाजऽवला गीत छै, या फिर अहाँके जे संस्कृति हमर जे माटि पानिसँ जुड़ल छै। अखनो गाममे बहुत रास गाममे बाजि रहल छै गीत, वएह गीत जे पहिला चलै छलैया। हाँ, तऽ दुनूके दोष छै। काल्हिो हम एगो वीडियो देखै छलहुँ जाहि पर गाममे भसान होइ छै, ताहि पर खूब भोजपुरी गीत चलै छै। लेकिन हम एकटा वीडियो, आब नेपाल के मैथिल छलथि या भारतीय मैथिल छलथि हम से नहि कहि सकै छी, लेकिन ओतऽ कोन गीत अपन सबके पारम्परिक झिझिया रहै कि कोन रहै, ताहि पर नृत्य होइ छलै। आब हमरा याद नहि आबि रहल यऽ, लेकिन किछु एहने लोक नृत्य रहै, ताहि पर नृत्य होइ छलै। कतेक नीक ई बात छै जे अश्लीलता पूरा छा गेलै हँ पूरा मैथिलीमे, जे नहि हेबाक चाही। सबसँ अंतिम प्रश्न, नवतुरिया सेहो लिखऽ लगलखिन मैथिलीमे गीत, जतऽ अश्लीलता रहै छै सब गीतमे, और एक तरफ चंद्रमणि जी महान कवि, तऽ ओहि नवतुरिया लोकनिके की कहऽ चाहबै जे अगर जँ अहाँ मैथिलीमे गीत लिखै छी तऽ केहन गीत लिखी, या कनि सब किछु छोड़िकऽ अपन भाषाके मतलब सोचि कऽ जे नहि एहि भाषामे एहन चीज नहि लिखी, दोसर भाषामे जे चलै छै से चलऽ दियौ। हाँ, सबसँ बड़का कहब जे केओ गीत लिखऽ चाहै छथि चाहे लिख रहल छथि, सीख रहल छथि, हुनका जे अपन सीनियर छै, जे वरिष्ठ लेखक छथि, हुनकासँ भेँट करबाक चाही, बात करबाक चाही, ओसब की सोचै छथिन से। दोसर गप ई जे किताबके ज्ञान होबाक चाही बहुत रास, मैथिली के किताब के, साहित्य के। मतलब ई नहि जे किछो बना लेलहुँ किछो लिखलहुँ, जाबे तक लिखबै नहि पढ़बै नहि ताबे तक ना बुझबै। दोसर छै कि अहाँके लोक छै इंस्पायर भेनाइ, मतलब हम अहाँ सब मानि लिअ हम श्री श्याम बिहारी सरस जी लग बैसलहुँ कि हमरा गीत सिखबाक अछि, तऽ जरूरी नहि कि हुनकर गीत हम कॉपी कऽ लिए। कॉपी केनाइ एकटा अलग चीज होइ छै, सिखनाइ अलग चीज होइ छै। शब्द पर केकरो केओ मालिक नहि छै, लेकिन अहाँ अपन बनबियौ किछु, देखियौ गाम घरमे बहुत रास एहन शब्द सब छै जे विलुप्त हो गेल छै, ओ शब्दके अनियौ। आ सेकेंड चीज अहाँके हम ई कहऽ चाहब जे अश्लील गीत सब बनेनाइ बन्द कऽ दियौ। किया तऽ एकर मार्केट छै नहि, ई लुत्ती जगह होइ छै, आइ चलल काल्हि बंद भऽ गेल। हाँ, आ अहाँ सुनेबै ककरा, अपन बहिन बेटी के सुना नहि सकै छी। सही बात छै। तऽ ओहन गीत बनाबू, डीजे गीत लिखू। अहाँ डीजे के कोनो मनाही नहि छै, लेकिन अहाँके शब्द जे छै अश्लील नहि हेबाक चाही। शब्द अश्लील नहि हेबाक चाही, म्यूजिक सुंदर हेबाक चाही, अहाँ एनर्जेटिक हेबाक चाही, अहाँके जे करबाक चाही शब्द, लेकिन शब्द पर लगाम हेबाक चाही, शब्द लगाम, और जे सब सुने, सब सुने। अगर एहन विशेष बुझा रहल कि नहि भोजपुरी आगाँ बढ़ि रहल छै, एहि कारणमे हमरा सबके की करबाक चाही। बहुत लोकके इहो प्रश्न छनि कि भोजपुरीमे इएह दुआरे चलै छै, किया आइ जे हम जे परसबै काल्हि आबऽवला वएह जेनरेशन वएह खेतै, फिर वएह परसतै, ताहि हिसाबसँ। जी, बहुत नीक लगलै अहाँसँ गप कऽ कऽ। बेस, एहि अङ्कमे एतबे, मिलै छी दोसर वीडियोमे, ता धरि तिलकोरक संग बनल रहू। धन्यवाद। जय मिथिला।